काटलियै। भरि दिन रहै छै कोन मे घोसरल भैंस माल के देखबे नहि करतै। अखनी से नहि खियाबऽ तऽ साँझ मे दूधो नहि देतै एको ठोप। हमरा ने कुट्टी नहि काटल होइ छै, बुझलियै कि नहि? हम घास दए देलहुँ, हेबे नहि खाइए। नहि खाइ छै? हँ, नहि खाइ छै। देखियौ। तऽ ओहिमे खैर देबी, सानी देबी लगा के, तब खेतै कि ओहिना खेतै? ले खो ना, ले आ, ले ले। देखियौ तऽ नहि खाइ छै। केहन घास काटि के लावलियै पानिमे के? घास तऽ नीक छै। भिक्षान देही, भिक्षान देही। दीदी। आँय? देखियौ घर में के कोई है? बाबा, प्रणाम बाबा। खुश रहो बच्चा, खुश रहो, आनंद रहो। प्रणाम। खुश रहो, खुश रहो। अरे बाबा को कुछ दान पुण्य करो, बाबा बहुत दूर से चल करके आया है। बाबा, दान पुण्य की करबै? हमर साउस छै ने, से कहलकै किछो नहि देले, हम नहि रहबो अंगना घरमे, तऽ ककरो किछो। अरे साउस तुमको क्या कहा कर गया किसी को नहीं देने का? तुम अपना पुण्य कमाओ ना। तुम्हारा साउस तो पाप कर ही रही है, तुम भी पाप के भागीदारी बन रही है। बाबा, हमर साउस कोई के बारे- बाबा आवे तुम्हारे दरवाजे पर, कोई गरीब आवे, कोई फकीर आवे, कोई भिखारी आवे तो उसको दान पुण्य करना चाहिए। बाबा, जाले तले हमर साउस जिंदा छै ने, ताले हमर साउसे दान पुण्य करतै। हमरा आरके नहि छै इजाजत दान पुण्य करे के। तो ठीक है, हम जा रहे हैं। बाबा, बाबा। तुमको शराब देकर दोनों को जा रहे हैं। बाबा, नहि, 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 बाबा, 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 करै छी। शराब शराब किया नहि दै दी। छियै? शराब नहि दियौ दीदी। तो बाबा को कुछ दान पुण्य करो। हमरा आरके तऽ गरीब दुखिया छियै, कथी देबै? अरे कुछ भी दान पुण्य करो। सबसे पहले बैठने के लिए दो। बाबा, चाउर। बाबा को आसन लगाओ, कुछ बैठने के लिए दो। चाउर पैसा और नहि कहना छै घरमे से कोनो सामान छुए ले। हमरा आरके तऽ पासमे कुछो नहि देखो, छै। तुम दान पुण्य नहीं करती हो ना, इसीलिए तुम्हारे घर में तरक्की नहीं हो रहा है, लक्ष्मी का वास नहीं हो रहा है, झोपड़ी के झोपड़ी रह गया। बाबा, बैठू। हाँ? बैठू, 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 बैठू। लोगों को महल बन गया। बैठू। हाँ? आ तुम जो है इसी में काहे काट रही हो दोनों आदमी एक ही रूम में? ई बात तऽ सहिए कहै छी। बाबा, की करबै आब? हमर साउस गार्जियन छै तऽ हमरा आरके कोनो हाथ जुति नहि ने छै जे अपना मन से किछो करबै। वो तो समझे, लेकिन तुम लोगों को भी, वो तो अपना जो पुण्य किया, पाप किया, उसका फल भोगा, ठीक है, अब भोग रही है, लेकिन तुम लोग जो घर में आई तो कम से कम तुम तो अपना अथी बाबा, लगाई। एगो बात कहब? हमरा बड़े मतलब कपार और दुखाइत रहै छै, किछो से किछो 24 घंटा होइते रहै छै। हाथ कने देखतियै ने। बाबा। बाबा हाथ नहीं देखता है, बाबा माथ देखता है। और माथ देख करके सब कुछ पता कर लेता है कि किसके क्या है, नहीं है। अच्छा, तऽ देख दिअ ने ये बाबा। जो डी है, ये डी जो है ना, जिस पे तुम्हारा घर बना हुआ है, पता है, ये नाग डी है, नाग डी। हाँ बाबा, ई नाग तऽ डी शुभ छै। होइ छै बाबा। लेकिन हमर घर इस वाला पे नाग नागिन जोर खिलाता था, ऐसे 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 जोर खिलाता था पहले की जमाना में। तऽ उ दुनू प्राणी छियै ने बाबा? हाँ। उस पे तुम्हारा घर बना हुआ है। हाँ, तो शुभ जगह है, लेकिन अब ये अशुभ जगह हो गया है। के बाबा? केना बाबा? इस पे छुछुनर मर गया है, अरे बाप रे। इसीलिए अशुभ हो गया है। बाबा, छुछुनर मरै छै तऽ अशुभ भए जाइ अशुभ छै? हो जाता है। बेंग मूत देता है, वो भी अशुभ हो जाता है। अरे बाप, बैंक तऽ ढेरी के छै बाबा। हाँ, इसीलिए जो है ना, तुम्हारे घर में बरकत नहीं होता है, तुम्हारे घर में तरक्की नहीं होता है, घर में लक्ष्मी नहीं आता है, धन नहीं रुकता है, बाबा। दूसरे के हाथ में चला जाता है। पड़ोस वाली का देखो, दो मंजिला तीन मंजिला मकान बना लिया, नौकर चाकर, चार चक्का गाड़ी लगा रहता है और रुपया के कौन कमी नहीं है, कोनो कमी नहीं है। बाबा। धन बाबा, बरसते रहता है। पहिले बड गरीब छलै, खाइयो ले नहि भेटै छलै, आ हमरा आरके धन संपत्ति छलै तऽ बाबा माँ के गरीब भऽ गेलै, उ धचिया धनिक भऽ गेल छै। उ बाबा केना भऽ गेलै एते जल्दी अमीर? हमरो आरके होइ लए कोनो चाहै उपाय छियै। बताबू ने तऽ धनिक भए जाइए हमरो आरके। अरे इसीलिए तो तुम्हारे दरवाजे पर बाबा चल के आया है बहुत दूर से, तुम दोनों को धनी ही बनाने के लिए, लाखपति करोड़पति बनाने के लिए। करोड़पति? हाँ। हाँ। हम सबके दरवाजे पर नहीं जाते हैं। तुम भाग्यशाली हो, तुम्हारा दिन अच्छा है, इसलिए हम तुम्हारे दरवाजे पर आए हैं। बाबा, तऽ जल्दी बना दियौ ने करोड़पति। ऐसे कैसे बना देंगे? हैं तऽ कुछ की? पाने के लिए कुछ खोना पड़ता है। अगर तुम चाहती हो कि यहाँ पर बड़ा सा बिल्डिंग हो जाए, यहाँ पे चार चक्का लगे, हाँ, बाबा। नौकर चाकर हो, चाहती हो? दू महला तीन महला बिल्डिंग, गाड़ी, चारि चक्का, बाइक, सब किछन। चाहती हो? हाँ। तो बाबा को दरब और दान बाबा करना खाए- पड़ेगा। हम हमरा बहुते सोन सोन लैके शौक छै। सोना चांदी? हाँ। अरे जेवर जेवरात से घर भर जाएगा। हाँ, लेकिन सबसे पहले तुमको बाबा को दरब दान करना पड़ेगा। दरब दान? हाँ। उ कथी होइ छै बाबा? नहि समझै छियै हम। बाबा, हमरा आरके तऽ दर्द नहि होइ छै तऽ कतऽसँ? अरे दर्द नहीं, दर दर, सोना चांदी, रुपया पैसा, जेवर जेवरात। हैं? वो सब बाबा को देना पड़ेगा दान में। अच्छा, एकर मतलब सोना चांदी बाबा के देबै तब हमर हाँ, सोना चांदी तुम देगी ना, दर बाबा को दान करेगी तो तुम्हारे घर में जो है तमघैल फूटेगा। अच्छा। धरती के तौर में से सोना के गगरी निकलेगा, गनगनाते गनगनाते ऊपर आएगा, उसमें सोना चांदी से भरा रहेगा, हीरा जेवरात से पूरे खैला। बाप रे बाप रे। सच में बाबा? हाँ, तब तुम करोड़पति हो जाओगी, लाखपति हो जाओगी। ये सब हट जाएगा सारी, तुम जींस टी शर्ट पहनने लगोगी, हाँ? बड़ा बड़ा हार रहेगा एकदम नहीं हीरे तो का हार। अखनी से फेंक दे चल अमन का नाम बाबा। हाँ। अच्छा, हाँ। दीदी। करवाना चाहती हो? हाँ। हाँ? हाँ। ये सब देखना चाहती हो? हाँ, बाबा, जल्दी तुरंत, दान पुण्य करो, जल्दी करो, जल्दी लेकर आओ। अच्छा, जल्दी करो, ना। जल्दी करो। अच्छा बाबा, हम तुरंत लाइव कर हाँ, लेकर आओ। करोड़पति बन जेबै तऽ जल्दी सोना लेकर- चांदी कथी छै? जल्दी लेकर, जल्दी जाओ, जल्दी जाओ। अरे बाप रे बाप, दोनों औरत को हम चुतिया बना दिया। किसी तरह जेबर जेबरात मेरे हाथ लग जाए, उसके बाद तो बाबा 9 2 11 हो जाए। भैया बाबा, बाबा ये हमर से बियाह मका चाहिए। अरे बाप रे बाप, सोना चांदी से भरा हुआ है। बाबा, आहा, बाबा ये देखियो। सोने की है। हाँ बाबा, सब सोना अरे बाप चांदी रे। हीरा मोती सब। देखियो बाबा, हमर हार जते शादी बियाह में पड़लक रहे सब ले आहा, उठा के। देखाओ नहीं, देखाओ नहीं, देख करके हम देखियो। हाँ हाँ, हो गया हो गया हो गया। लियो लियो लियो। रहने दो इसे, रहने दो। जल्दी जल्दी हमरा आर के महल आ बन बाबा जाए। कते दिन में तब भेल फूट जेते? हम यहाँ से जाएंगे हाँ। और तुरंत तमघैल जो है गगरी, सोने के गगरी हाँ। धरती में से निकलेगा फूट करके बाप रे, बाहर। उ तऽ बड़का घैला निकलते ने, इतना सोना चांदी से की हेतै? हाँ किछो हाँ नहि। हाँ हाँ। जाओ, अच्छा जल्दी जाओ बाबा, हम घैल देखै लए बेचैन छी। जाओ। ठीक है, जाओ, जाओ। ठीक है, चलते हैं, खुश अच्छा रहो। अच्छा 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 अच्छा। इसी तरह से गांव घर की महिला सब दो चार गो बाबा को हाथ लग जाए तो बाबा तो माले माल हो जाएगा, अमीर बन जाएगा, बहुत बड़ा करोड़पति हो जाएगा। बेटा अब देखता क्या है, जल्दी 9 2 11 हो जाओ। करोड़पति बन जेबै। हमे सबसे बेसी गहना जेवर बनेबै। ऐ हमहूँ बनेबै बेसी गहना घर में जेवर। निकलि गेल हेतै, चल। घर में निकलि गेल हेतै? हाँ। हम तऽ खुद पागल छियै। हम चलू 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 चलू। मार, ई हमरा पुतहु दुनूके की भऽ गेलै हन? कैला जे छै से उता ताहुल भेल छै? आँय, कहलियै जे हम गेल रहियै ई चूल्ही माय, मारि चलि कऽ आनै गेलियै? लए। चूल्ही राखू ने, ये जे कहलियै जे पाबनि तिहार के दिन आबै छै तऽ दीदी। चूल्ही निखनोत लाबै छै। कथी भेलन? कोनो आँखि आर देखलियै? कोनो बाप के सम्पत्ति आर उखड़ल की? कहाँ घैला नजर आबै छै? नहि छलै घरमे। नहि। हाय। आँय? कथी भेलै? कथी ला दुनू जे छै से आइ देखै छी बड़ उता ताहुला, कथी फुसुर फुसुर करै छी? अब मैं अमीर हो जाऊंगी। हाँ, अब मैं माय, चार बहुते चकिया पे धनिक भए जेबै, जाऊंगी। चारि चक्का गाड़ी रहतै, बाइक रहतै, बुलेट बाइक, एकदम से मंजिला पर मंजिला, मंजिला पर मंजिला हाँ सब गे जेतै। भीख मंगा के बेटी सब, बाप तऽ जे छै से बियाह मे तऽ एगो कुछो उपाये ने भेलै जे देतौ रहे दुनू के बाप। माय, अखन जे छै से आब बड़का जे छै से लगै छौ बड़का गाड़ी पर लादि कऽ लऽ हमर आबि बाप रहल छौ। गरीब छलै, नहि देलकै। आ एगो बात अखनी चमत्कार भेलै माय, यहाँ नहि छलियै तऽ। चमत्कार? हाँ। कहू दीदी, फरिया फरिया के खोलि खोलि के के कथी भेलै के बता ने गे बाबा धोतिया सब। सुनो ने, एगो बाबा भी एलै अपरूपी। हाँ, बाबा? हाँ, आ हमरा और के कहलकै तमघैल में से बहुते हीरा मोती निक ओहिमे रहतौ आ निकलतौ धरती फाड़ि के। देलकौ बाबा? नहि नहि, बाबा गेलै या कहलकै आब निकलतै से कहलकै। आ हमरा और के जते गहना गुड़िया छलै ने बियाह मे के अहाँ देने छलियै मुँह देखाय मे, सब से दऽ सब देलियै। सब दऽ देलियै हम ओकरा। हो दैबा गे भीख मंगा के बेटी सब, छुलछनी सब, तू सब आब ओहने के ओहने रहि गेलै गे। आँय? हम एते महाभक्ति नी, आँय, हम जे छै से गाँव बड़गाँव जे छै से सबके जे छै से आँखिमे धूल छिटका लऽ आबै छियै। आँय? आ तब हमरा घरसँ कोन बाबा अयलै गे? आँय, आलू बाबा चालू, आँय, आ जे लऽ गेलै ठेक के, तोरा सबके दिमाग खराब छौ। हमरा तऽ कमसँ कम आबऽ देती रह गे। कोन ढोंगी बाबा के जे छै से तू चक्करमे पड़ि गेलही गे? जो, जो, भीख मंगा, जो। माय के तऽ रहले नहि जाइ छै, हमरा आरके खुशी पति अथी देखले होइ नहि जाइ छै। छै। दैया गे दैया, केहन जे छै से भऽ गेलै चौपाल मुरुख सब, पागल सब। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू सब, केहन बुड़बक हमर पुतहु भऽ गेलै। हम तऽ अपने जे छै से महाभक्ति नी, आ तब हमरा घरसँ ठकि कऽ लऽ गेलै। ताहिके लऽ कऽ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी, अगर कोइ बाबा आबै तऽ एतेक जल्दी जे छै से ओकरा सबके बहकावामे अहाँ सब नहि आयब, नहि तऽ जेना हमर पुतहु ठकैले तेना अहूँ सब ठकायब। आ एहन एहन ढोंगी बाबाके तांत्रिकके चक्करमे नीक नीक तांत्रिक बाबा आओर बाबा सब ओ जे छै बदनाम भऽ जाइ छै। तऽ जे एखन देखलियै से अहाँ सब कखनो नहि घटना करम, कखनो नहि।